कथी ल बोलो से एकटा गप बुझै छियै बाबू my छी फ्री के जान छी ए बिना तलब के नौकर छी बाप छी my छी नहीं देखल जाइ छै ना सुन my ये ना कनी सुधे ये बाप जे ये बाबू एकटा लाठी लेने ये हुरा बाबूओ बड़ सुधा छै ओकरा बर्दाश्त से फाइल भए गेल ओकरा टाइम पर खाय ल दए दियो बुढ़बे एहन छी अपन बुढ़बा एना सुन भोरे नाश्ता करैया तब जाइयो उखाड़े ल बुझलियै हम रौद में से एलो उ घाम पसंद एकटा बात बुझै छियै बाबू के उम्र के जते गाम में बुढ़बा सब छै एकोटा कोनो ऐठना के खड़ उठा के ओतऽ के नहीं दै छै बुढ़बे छै जइयो न डेग उठै छै जइयो न एक रति सकै छै लगल छै सहिए बात कहै छै एकटा कोला में बैठ जाइ छै सरिसो उखाड़े ल जाब ओकरा खत्म नहि छै ताब बुढ़बा खड़ा नहीं छै हो त एते सरिसो त खेते में झड़ जेतै हम लोग आ बालो से हर वक्त ओकरा कहबै तब देखियौ केहनो सुधा माल के सिंह पकड़ के एना एना करबै त उ मरखा भए जाइ छै ताहि दुआरे बुढ़बा बुढ़िया के नहीं खिचखिचाबियौ बाप my छियै हमर यहाँ के भले सोचते कहियो बेजा नहीं सोचते सबटा झड़ियो देतै ना ओकरा जेहन के पीठी पोछू मैया है एना लग में बैठू एक रति कपार में तेल दियो एक रति जैन दियो एक रति सेवा करू मीठ बोल बोलबै त सब काम करब जते सकतै तते काम बुढ़िया करतै बुढ़बा करो यहाँ तो देखै छियै बुढ़बा कनी रिस उठा देथिन त हमरो लगतै ना नहीं मानऽ पड़तै ओकर देखियौ जे करै छै उ बजबो करै छै आ ओकरा बात पर हम आराम करै छियै आ उल्टे चढ़ले रहबै तऽ सहता यहाँ के अखनी लिए कहू तऽ साउस ससुर पै के अखनी तक खेत कहियो आँखि मुँह देखलियै खेत के कहियो केकरा पै के हमरा पै के साउस ससुर लए ताहि दुआरे साउस ससुर के मानियो अपने my बाप मानियो अपन की करबै जेना तेना जतने सकतै ततने ने करतै टाइम पर लेकिन खाय लए एक हाथ सेवा एक रत्ती तेल लग में बैठ के मैया हाँ एना होइ छै ओना छै बतियेबै ने अरे छोड़ू ना भूखल रे बकरी छै मजबूत घैच लेलकै बुढ़िया खसि पड़लै तामसक मारल छोड़ि देलकै छोड़ि दियौ बाबू आबै छै बाबू हौ अब बुढ़बा गेलै बाबू बलस ओकरा ए आबा खाय लए हम जाइ छियै भैंस के पानि पिया देबै आबा हम जाइ छी भैंस के पानि पिया देबै हां त लेहा सोना के त खाइ ल तब प्याज में खाइ ल काटि क